लगा खरा खरा तो मेरे को दिमाग खराब हो गया। इतना धूप है इधर, अकेले रोड पे बोरिंग हो रही है, टाइम भी नहीं, जल्दी जल्दी हो रहा है। बाप रे, कोई आ भी नहीं रहा है, किसी को देखे तब ना पकड़े। आ तोहरे डगरिया गे रनिया, आ जोगिया गे फकीर बनिएली। आ गे गोरिया, आ रामा हो। ये पूरा वो कौन सा गीत गाते आ रहा है? आओ आओ जल्दी, मेरे को चेक भी करना है फिर। हो रामा। ए पूरा रुक बे। ए रुको। बउआ, आ की बात? रुको ना, साइड में करो। काहे की बात बोलते हो? आई साइड में कैला करिए, हम जा रहल छी ने। एको रति बजे के तोरा तमीज है कि नहीं? ए बुड्ढा, मेरे को तमीज सिखाता है? मैं अपनी ड्यूटी कर रही हूँ, ठीक है? साइड में कर, ज्यादा बोल रहा है। चल साइड में कर, सामान दिखा क्या है उसमें। आय बाबा उमेर के हब, एको रति बजे के लाज लिहाज है कि नहीं तोरा? ए बुड्ढा, इधर में रिश्ता जोड़ने के लिए नहीं बैठा हूँ, ठीक है? इतना धूप में जल्दी साइड करो, उसमें क्या है दिखा, नहीं तो मारते पेड़ से पिछवाड़ा लाल कर देंगे अखंता। आओ साइड में, साइड में लगाओ। अरे तोरी भाला में बड़ा नटीनी पुलिस बुझाई है। ए बुढ़ा, गाली मत देना, ठीक है? नहीं तो मारने लगूंगी अभी। इसमें क्या है दिखाओ, जल्दी दिखाओ, इसमें क्या है? कुछो नहीं है बउआ, कुछो नहीं। घर के तीमन तरकारी के सामान सब है और कुछो नहीं है। नहीं नहीं, क्या है इसमें? गोटी है कि गांजा है कि सुइया है? आ राम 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 राम, ऊ करब है बुढ़ारी में हम करब। आ तोरा विश्वास का लगे? तुम बुढ़वा हो तो नहीं कर सकते हो इलीगल काम? नहीं बउआ, नहीं बउआ, वो नहीं धर्म धर्म बउआ। घर के तीमन तरकारी आ बोल बउआ के दिखाओ क्या है इसमें। दू तीन टा पेंट गंजी सब छै और कुछ नहीं ए छै। बुढ़वा, काहे इतना भाषण कर रहे हो बे? दिखाओ ना इसमें है क्या। देखबा पड़ते बउआ। नहीं, ऐसे ही बैठी हूँ इधर में। अब तोरा विश्वास नहीं भऽ रहल छै तऽ देखा दै छै, देख कपड़ा। ये व्हाइट कलर का क्या है? ये जो है, ये जे है से हमर बउआ के अंदर पेंट है। मेरे को तो कुछ गड़बड़ लग रहा है। एहिमे अहाँके लहसुन आदि आ धनिया सब छै, देखै छियै? आ तेहन कोनो गलत सामान कुछ नहीं मैडम, देख लेली ने, बान्हि लू। बांध लीजिए, ठीक है। हो- देखे तुम्हारा अंदर कुछ है कि आ, आ, बउआ गुदगुदी लगैया। ये बुढ़वा, नौटंकी मत करो, ठीक है? ज्यादा फटर फटर करता है। जाओ जल्दी इधर से। अब बउआ एकटा बात सुन, तोरा खुशे सब लैके हने तऽ मालदार पार्टी और के करऽ जे ट्रक पर सामान सब टपबै छै, तेकरा सबके पकड़ा न। बुढ़वा, अखन तो हुरपेट देंगे हम, बोल रहे हैं। हाँ, मैं अपनी ड्यूटी कर रही, इधर घूस लेने के लिए नहीं हूँ, ठीक है? ए से है तऽ ठीक है, करू ड्यूटी बउआ। रास्ता नापो अपना, नहीं तो लाल कर देंगे पुनाठी। बाप रे निकला। बाप, बड़ा गड़बड़। कहाँ कहाँ से आ जाता है इधर ही रोड पे। कौन भेज देता है ऐसे लोगों को? कौन जाने देता है इंडिया? पता नहीं लगता है। रूपचनमा रो, आयल तऽ छी एते दूर दारू पीब, बुझला ने? लेकिन हमरा तऽ डर होइ छौ, भीतरी भीतर बड डर भऽ रहल छौ। कथी का? रो, अपना बिहार में दारू बंद छै, ई शराब सब नहि ने चलै छै। तोरा बॉर्डर का टेंशन होइ छै ने भैया? बॉर्डर पर जे रहे ना पुलिस निया, वो हमर घर वाली है, हमर घर वाली भेलो उ। ए तोहर घर वाली छियौ? घर वाली है नहीं, होए वाला है। पूरा फोकस पकड़। तब तेले बौआ हे, हम हिमते में पी रहल छियौ आ ओतऽ जे कुछ हेतौ तऽ तू ही सम्हारिहे। देखो भैया, तोरा जते पिए के मन हो, पूरा ठूस के पिया। तो कौन सार तोरा रुइयो भगन नहीं कर सकता। ये हमर चैलेंज, रूपचंद के चैलेंज। आइ रो। बुझिया पनी पनी पकड़। बियर तऽ पियै छी, लेकिन ई बड़ी छोट बियर नहि बुझाइ छौ रो। देखो, बॉर्डर पार जे जखन ते हवा ना, तो आई कतन के सिस्टम मिलता अपना, तो वो तो इहो नहीं मिले ना। हाँ, लेकिन पावर तऽ छौ रो। पावर, पावर के मात्र बात कर मर्दाना। हमरा तऽ झमझमा देलकौ तऽ एके शॉट में तऽ रूपचंद। हाँ भैया। काल्हि फेर एबही ने? ओ तू केला टेंशन ले छा, सब दिन एबे बॉर्डर पार आ सार के कोई जे बचते ना, तऽ एहि पार भगायल छियै, देखै छ कतऽ लऽ के आयल छियै। सार के छटबै आ निकलबै। रे, तू तऽ हमरा पड़ल लऽ लेबा रो, बॉर्डर में पकड़ लेते रो। कहै छै ने अपने घरवाली तऽ के पकड़ लेतै हमरा? अब ले तोरे घर वाली जो तो नहीं कोनो बात। अरे तोहर घर वाली तऽ हमरो भाबो हेतै ने। कोन सार हमरा कथी कऽ लेतै रो? कोन सार करब बाप रे? हटब। ओ हम अपना इलाका में छियै ने। तऽ कहते तऽ हमहूँ एगो धऽ लेतियै ने पछाड़ी में चक्कू। तू तोरा बुते सिगरेट नहीं होया करब, हमर जे घरवाली है ईश्वर मार देना कि हम पजरा धके के लिए गेली। ये से बात, से बात है। हमरा तऽ बुझले ने छली रौ। मार मार धर ले। इतना धूप लग रहा है, कब शाम हो गया, बाप रे, साला माथे पे है ये धूप। ए कौन है बे? रुको। हाँ मैडम। रुको रुको, कहाँ जा रहे हो बे? कहाँ गए थे? गए थे नहीं, जा रहे हैं ससुराल, आ घर से आता है हम। पिए हो तुम? ना। मुंह खोलो, जोर से फूक मारता। दारू पीकर गाड़ी चलाता है। उतर उतर जल्दी, उतरो जल्दी, ए, उतरो। साला दारू पी के गाड़ी चलाता है, उतरो जल्दी। मैडम। बिहार में दारू बंद है, पता है कि नहीं है? हाँ पता है? साला समझ में नहीं आता एक बार में। बिहार में दारू बंद है मालूम है कि नहीं है? तो बिहार में कहाँ पी लिए, हम नेपाल में पी लिए हैं। तो पी कर तो गाड़ी चला रहे थे ना, वो तो अपराध है। हाँ। है कि नहीं है? और आप कुछ नहीं समझाते हो का अपने पति को? हम कहै छियै ने तऽ हमरे मारै है। तुमको मारता है? हाँ। जरा साइड हो, अभी निकालते हैं। हाँ? गलती बगली मैडम। ऊपर से गलती करता, ऊपर से उसको मारता है, कान पकड़ उठा करो बैठ जल्दी। कम में पी पूरे कान पकड़ रख कर जल्दी। मैडम छोड़ दियौ ना, कम में पीना छलै, आब नहि पीतै। कम में पिया था, उसको मालूम नहीं है का कि दारू पीकर गाड़ी चलाना मना है। मैडम एकर बाऊ मरे वाला है, हमरा जा दियन जल्दी। हाँ धरफड़ी जा दियौ। बड जोर मन खराब है मैडम। लो आइंदा ऐसा गलती नहीं होना चाहिए, ठीक है? नहीं। कान पकड़ो। सुनो। नहीं पकड़ो, लो निकलो जल्दी इधर से, जल्दी निकलो मेरे आँख के सामने से। धन्यवाद मैडम। ठीक है जाओ। ठीक है जाए। लैंग लैंग करता है सब इधर आके। कहै छली बदर खसुआ के नहीं पीऊ नहीं पीऊ दारू, घर बाहर सबटे बेइज्जती कर के राखि दे कोई फुट्टा। तू आरो कहि नहीं देलिए, चल गाम पर बाप रे। ए, अच्छा से गाड़ी चला के जाना। हम निमन जगह चलेबे ना। कैसा कैसा लोग मिल जाता है ना, दारू पीकर गाड़ी चलाता है, पत्नी को बैठा के पीछे में। चलो जल्दी चलो, लेट हो जाते। पागल बार बाजार गिरल कोई फुट्टा। रे ए? ओ साड़ी वाली छौ ने, हाँ। से देखी ने पूरा मटैक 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 के चलि रहल छै रौ। साड़ी वाली पसंद है तोरा? बड़ पसंद छौ छौरा। लेकिन एगो बात भैया, हाँ। हमरा उ पीली करिया जींस वाली जे है, ई तो बहुत बहुत बे। ओ हमरा नजर न गिर गेला। चल फॉलो फॉलो। चल त। है अहाँ के दिमाग नहीं है, कथी लोना करै छियै? ए अहाँ पहिले महिला भऽ कऽ चुप भऽ जाउ, एहि छोरी के पूछऽ दे, छोरी दे दे। है दिमाग नहीं है का? रुक सुन जा। देखै छियै वाह भैया साइलेंट। तोरा से हम मोहब्बत करऽ चालू करऽ चाहै छी, केना इरादा बोल? हम ने प्यार त्यार करै छी बुझले। अपने मने ने प्यार कर दी गए तो कथी तोरा मने? देखै छी कत्ता जमाई के काटि देबो। हे रे साहब, हाँ? कते लंबा लंबा फेंकै छा, हमरो तऽ मौका दे ने एगो। चलो चलो ए छोरी एक कदम ठीक है, तू तू एक कदम रह, हम वो एक कदम चल जाइ छी। कहलियै जे कहू से सही से रह। अहाँके जे छोड़ के तऽ लाल छै ने। चलो ना मार। ए भए गेलै रौ। तोरा कारण से वाईफाई भऽ गेलो। तोर वाईफाई तोरा कारण से। तोर ई तलवार देखि भागि गेलै। तलवार देख भऽ गेलै। तब कोन ठीक पुलिस नियो भागि जेतै, चलू बॉर्डर पार होय के। चल भाबो से भेटबै ने। ए मैडम मैडम हमरा ओ दुईटा गुंडा से बचा लियो मैडम। कौन दुईटा गुंडा है? वो तो दारू पी के दुईटा गुंडा देखे छी दरबर तक आवे है। आने दो साले को, देखते क्या कर लेते। बैठो तुम लोग, का हुआ? हमरा दुनू ननद भौजाई के उ सब छेड़े छले। छेड़ा है तुम लोगों को? अब कुछ नहीं होगा, आने दो, अभी दिखाते हैं हम। अरे देखो ना आबि रहल है। तू ही तो मोर जान राधा। ठीक है हम पहचान लिया, तुम दोनों निकलो, हम देखते हैं उसको। होते मैडम। जाओ जाओ जल्दी जाओ, आओ सालो। ए रुको बे, रुको मैडम। तुम दोनों दारू पिए हो? कहाँ थोड़ा चिकना खाए हैं बस। दारू पीकर कनिया। क्या करता है? कनिया कनिया भैंसुरो के तऽ इज्जत करऽ पड़तै ने। काहे का भैंसुर बे? हम्म? काहे का भैंसुर? पूरे? देह में भी गेलो। साला तुम लोगों को एक बार में समझ का ही नहीं आता है। बात नहीं। ऐसा ऐसा गलती करते हो, लड़की को छेड़ते हो, कहाँ से? दारू पीते हो। कनिया एना है वाला घर वाला के कोई मारै छै कनी इज्जत के ख्याल रखे पड़लै ने। मेरा घर वाला? तब तो कौन? मेरा। कौन? ये मेरे को बोल रहा है, मेरे को। किसने बोला बे ऐसी बात तुमको? किसने? हाँ। इसी ने बोला। नहीं नहीं। तुम्हारी घरवाली मैं कब से हो गई? अब बता, चल बता कब से हो गई मैं? मैडम हाँ। उस दिन आए थे हम बॉर्डर पार करने के लिए। हाँ। तो आप मुझे कनकी नहीं मारे थे? साला मैं तुमको इशारा किया था कि जाओ निकलो इधर से, कनखी नहीं मारे था, समझा? काय बे तुम्हारा पत्नी वो भी मैं, तुम जैसा लफंगा लुच्चा को। घूमो पीछे, घूमो पीछे, घूमो। हाँ? तुम घूम। रूपचंद। घूम जल्दी घूम। रे रूपचंद, सार तू हमरा फंसा देला। इधर इधर आ, साइड में, इस साइड में आ, इस साइड में पीछे घूम, घूम जल्दी। का है बे? कट्टा कट्टा हाथ हाथ का कट्टा लेके घूमता है, गुंडाई करने आता है। गुंडाई, गुंडाई, गुंडाई। क्या है बे? तुम लोगों को जेल जाना है? हाँ? जेल हमरा पटेबे तऽ अहूँ के हम जेल पटा देब। पठाएगा? अब बोल, अब बोल ना, पठाएगा? एक बार में छौ के छौ गोलियां भेज देंगे सीधे। निकल इधर से। भैया भाग ना। मैडम तो दिया ना माउस काटे वाला। निकल इधर से। आइंदा इधर दिखे ना तो साला गर्दन काट के फेंक देंगे इधर ही। मुझसे पंगा करना है।